हाँ हाँ, अरे खिंचो ने पहले। ई ई शिवम भेल। शिवम झा मैथिली ब्लॉग के कार्यकर्ता भेल, संयोजक जकर जकरा कहल जाइ छै। मतलब अहाँ फंसा के मनमे गला में लसकि जेतै, नाक ताक देने निकलि जायत हमरा। नहि नहि, कनिटा धीरे धीरे खाउ, तहन अनकर के चीजमे अथी नहि करियौ, अस्थिर अस्थिर करू। ई भेल सिंटू, जे एक्सरे के प्रोपराइटर के रूपमे काज करैए। एकदम सटीक गप कहलियै। रूपमे काज करैए, मैनेजरिया भेल एक्सरे के, तेँ हिनका कनिटा बेसी देलकैए। की सब खा रहल छियै सिंटू जी? पलव भेल। हँ। पलव ई भेल, कोन भेल? पनीर रहै। पनीर भेल। हँ। अच्छा अच्छा, कहि दियौ कि खायके नशामे भूलि गेलियै की खा रहल छियै। सब्जी भेल। अच्छा। मटर पनीर भेल। अच्छा, अहाँ घरोमे एतबे खाइ छियै? शिवम जी, अहाँ घरोमे एतबे टा खाइ छियै? एतबा तऽ 6 फीट, 6.5 फीट के आदमी छियै, एतबी टा कोन खेलियै, कोन बड़का खेलियै? अच्छा। की बात करै छियै? चलू, खींचू कनिटा हिसाबसँ। ठीक छै। नहि नहि, अहाँ चलै लए दियौ एखन। हे या एकटा देखियौ कार्यकर्ता इहो भेल। ई कार्यकर्ताके जे छै ने ई आदमी के हिसाब से जे छै ने खाना देखियौ, आदमी के हिसाब से। आदमीके हिसाबसँ खाना भेल। ई आदमी छोट लेकिन खाइमे मोट यऽ, कनिटा बुझा पड़ि रहल यऽ। गाना अथी वला भए गेल। छोट। आब एकर बना दहक।